नेपाली सेना संचारकर्मी सभक लेल संचालन केने 5 दिनक अभिमुखीकरण कार्यक्रम सम्पन्न भेल छै। नेपाली सेना के जनसंपर्क तथा सूचना निर्देशनालय के आयोजन में महोत्तरी के बर्दिवास स्थित मध्य पूर्वी पृतना हेड क्वार्टर में 5 दिन से संचालन में रहल रक्षा संवाददाता अभिमुखीकरण कार्यक्रम शुक्र दिन सम्पन्न भेल छै। सहभागी सबके नेपाली सेना के विभिन्न निकायक काम कर्तव्य तथा जिम्मेवारी सबक विषय में जानकारी कराओल गेल छै। नेपाली सेना के तैनाती, सेना के संरचना, सेना के विद्यमान क्षमता, शांति स्थापना तथा विपद व्यवस्थापन में सेना के भूमिका, सेना के जिम्मेवारी में रहल विकास निर्माणक गतिविधि, नेपाली सेना में भर्ना प्रक्रिया आ समावेशिता के अवस्था लगायत विषय में जानकारी देल गेल छल। तहिना राष्ट्रीय सेवा दल एनसीसी, सैनिक प्रहरीगण के जिम्मेवारी, सेना संबंधी कानून, सैनिक कल्याणकारी योजना, प्रकृति संरक्षण में सेना के भूमिका लगायत विषय में सेहो जानकारी देल गेल छल। अभिमुखीकरण के क्रम में संचारकर्मी सब अपना सब सेना के गतिविधि लगायत के समाचार सामग्री संकलन में असहजता महसूस करैत आबि रहल उपराग कयने छल। रिपोर्टिंग के क्रम में सेना पत्रकार सबके सहज रूप में सूचना उपलब्ध नहि करौने सेहो ओ सब उपराग कयने छल। जवाब में अभिमुखीकरण कराबऽ आयल सैनिक अधिकृत सब सुरक्षा संवेदनशीलता के कारण सब सूचना देबऽ नहि मिलबाक स्पष्ट कयलनि। यद्यपि सेना के आओर गतिविधि तथा जनसरोकार के विषय में सूचना सहजे उपलब्ध करेबाक ओ सब आश्वासन देने छल। एकर लेल नेपाली सेना के जनसंपर्क तथा सूचना निर्देशनालय में संपर्क करऽ सेहो ओ सब संचारकर्मी संग अनुरोध कयने छल। स्थानीय स्तर में होवला सेना के गतिविधि संबंधी जानकारी तथा समाचार सामग्री संकलन में आओर सहजता के लेल वातावरण बनेबाक ओ सब आश्वासन देने छल। समापन कार्यक्रम में निमित्त पृथनापति भुवन खत्री ई अभिमुखीकरण से संचारकर्मी सबके नेपाली सेना संबंधी समाचार संकलन तथा संप्रेषण में सहजता, स्पष्टता आ शीघ्रता हेबाक विश्वास व्यक्त कयलनि अछि। ओहि क्रम में संचारकर्मी सब ई अभिमुखीकरण फलदायी भेल बतौने छल। एहि अवसर में लंबा समय से नेपाली सैनिक रेडियो कार्यक्रम प्रसारण करऽवला पृतना के जिम्मेवारी क्षेत्र अंतर्गत के 4टा एफएम रेडियो स्टेशन सबके प्रोत्साहन स्वरूप नगद तथा कदर पत्र प्रदान कयल गेल छल। रेडियो स्टेशन सब रेडियो सैलुंग सामुदायिक एफएम 92.7 मेगाहर्ज, महोत्तरी के रेडियो अप्पन मिथिला, सिंधुली के रेडियो सिद्ध बाबा आ रामेछाप के हजुरको रेडियो के सम्मान कयल गेल छल। ई रेडियो के प्रतिनिधि सबके जनसंपर्क महाशाखा के प्रमुख एवं महासेनानी हरिबहादुर विश्वकर्मा सम्मान पत्र हस्तांतरण कयने छलथि। तहिना निमित्त पृथनापति खत्री अभिमुखीकरण में सहभागी संचारकर्मी सबके प्रमाण पत्र हस्तांतरण कयने छलथि। कार्यक्रम के दौरान सहभागी सबके बारा के गढ़ीमाई मंदिर, सिमरौनगढ़ स्थित रानीवास दरबार आ नेपाल अंग्रेज युद्ध के क्रम में बारागढ़ी किला के स्मरण में निर्माण कयल गेल पार्क के स्थलगत भ्रमण कराओल गेल छल। ओहि क्रम में सिमरौनगढ़ के इतिहास के विषय में सेहो अवगत कराओल गेल छल। वैशाख 22 गते से 26 गते धरि चलल अभिमुखीकरण कार्यक्रम के उद्घाटन पृथनापति मेजर जनरल कृष्ण बहादुर जी सी केने छलथि। ओहि क्रम में ओ एहि किसिम के कार्यक्रम से देशक विभिन्न स्थान में कार्यरत संचारकर्मी सबके नेपाली सेना संबंधी समाचार संकलन तथा संप्रेषण में सहजता हेबाक विश्वास व्यक्त केने छलथि। अभिमुखीकरण कार्यक्रम के सहजीकरण जनसंपर्क तथा सूचना निर्देशनालय के सेनानी सबीन विक्रम कुंवर केने छलथि। अभिमुखीकरण में मध्य पूर्वी पृतना अंतर्गत पड़यवला मध्य प्रदेश के 8 आ बागमती प्रदेश के 3 जिला क 11टा जिला के 27 गोटे संचारकर्मी सब सहभागी भेल छल।